बात नहि छै, अहाँके पत्नी, अहाँके भाभी हमर पत्नी ठीके बड़ सुन्दर छथिन यौ। तऽ हम कहलियै भैया कए दिन भेल हरेना? कहलखिन हमर कनिया 4 दिन पहिले हरा गेल छली। हम कहलियै जँ हरा गेली नहि भेटली तऽ थानामे जाकऽ कम्प्लेन किया नहि करै छियै? पुलिस प्रशासनके कहबै तहन ने ओ तकता, मदद करता, सूचना पठेथिन। हमरा कहै छै जे हम पुलिसमे कम्प्लेन नहि कऽ सकै छी। हम कहलियै से किया, करियौ ने। तऽ नहि राजीव बाबू, हम पुलिसमे बिल्कुल कम्प्लेन नहि कऽ सकै छी। हम कहलियै भैया भौजी नहि भेटत तहन अहाँ कम्प्लेन करियौ। कहै छै नहि राजीव, हम पुलिस लग नहि जायब। हम कहलियै बात तऽ बताउ असगरमे कनि, मैटर की छै? कहला जे पौरका साल हमर मोटरसाइकिल हरा गेल छल, ई पुलिसवला ताकि तऽ लेलकै 24 घंटामे, लेकिन छोड़ने छलै 1 सप्ताहके बाद, तते लम्बा प्रोसेस छलै। ओ तऽ मोटरसाइकिल छल ने, ई तऽ घरवाली छी, ई तऽ 2 घंटामे ताकि देत। लेकिन कहै छी जे 2-4 दिन राखि टा लेलक प्रोसेसमे, तखन हमर की हाल हैत? छै प्रशासनके इएह व्यवस्था, तऽ एक बेर ताली दियौ ने सबगोटे। सर हमर काजे एकरे पाइ लै छियै तऽ बुरा नहि माने, कहियो देलहुँ आ बुरो नहि मानब, दुनू बात कहि रहल छी।